पूरा मिथिला मे चौड़चन के त्योहार खूब धूमधाम सँ मनायल जाइत अछि। चौड़चन के चौठचंद्र पाबनि सेहो कहल जाइत अछि। मिथिला मे मनाबय वाला चौड़चन पाबनि एकटा एहन त्योहार अछि जाहि मे चंद्रमा के पूजा खूब धूमधाम सँ होइत अछि। मिथिला के अधिकांश त्योहार के नाता प्राकृतिक सँ जुड़ल अछि। मिथिला के व्यक्ति सब जतय कतहु छथि ओ अपन एहि चौड़चन पाबनि के ओतहि खूब धूमधाम सँ मनाबय छथि। भादव मासक शुक्ल पक्ष चतुर्थी तिथि मे साँझखन चौठचंद्र के पूजा होइत अछि, जकरा चौड़चन पाबनि कहल जाइत अछि। पुराण मे प्रसिद्ध छै जे चंद्रमा के एहि दिन कलंक लागल छलनि, तैं एहि समय मे हुनकर दर्शन दोषपूर्ण मानल जाइत अछि। मान्यता अछि जे एहि समय चंद्रमाक दर्शन करबाक पर कलंक लागैत अछि, तैं एहि निवारण करबाक लेल अपन मिथिला मे सिंह प्रसेन वाला मंत्रक पाठ कयल जाइत अछि। चंद्रमा के दर्शन नहि करब मिथिला सँ भिन्न प्रश्नक व्यवहार थिक। मिथिला मे भादवक इजोरिया चौठ मे मिथ्या कलंक नहि लागय ताहि निवारण हेतु रोहिणी सहित चतुर्थीक चंद्रक पूजा होइत अछि। एहि पाबनि सँ जुड़ल एकटा कथा अछि जे एक बेर गणेश भगवान के देख चंद्रमा हँसि देलखिन। एहि पर चंद्रमा के श्राप देलखिन जे अहाँ के देखला सँ लोक कलंकित होयत। तखन चंद्रमा भादव शुक्ल चतुर्थी मे गणेश पूजा केलनि आओर प्रसन्न भ क कहलखिन अहाँ निःश्राप छी। जे व्यक्ति भादव शुक्ल चतुर्थी अहाँ के पूजा सिंह प्रसेन मंत्र सँ अहाँ के दर्शन करत तकरा मिथ्या कलंक नहि लगतै आओर सब मनकामना पूर्ण होयत। चौठी चन्द्रक पूजा चतुर्थीक सूर्यास्त बाद ढाई घंटा लेल जाइछ। जँ तिथि दू दिन एहि समयमे पड़य तँ अगिला दिन व्रत आओर पूजा करी। भरि दिन व्रत कऽ साँझखन आँगनमे पिठारसँ अरिपन देल जाइत अछि। गोलाकार चन्द्रमा मण्डप पर केराक भारल पात दऽ ओहि पर पकवान, मधुर, पुआ, ठकुआ, पुरुकिया, पारस आदि राखि मकुट सहित चन्द्रमाक मुँह अरिपन पर केरा भाले दऽ रोहिणी सहित चन्द्रमाक पूजा उज्जर फूलसँ पश्चिम मुँह परिवारक करी। सदस्य संख्यामे पकवान युक्त डाली आओर दही छाँछकेँ अरिपन पर राखी। एक-एक दही केरा उठा कऽ सिंह प्रसेन मंत्र पढ़ि सम्पन्न करी। प्रत्येक व्यक्ति एक-एक फल हाथमे लऽ कऽ आओर सिंह प्रसेन मंत्रसँ चन्द्रमाक दर्शन आओर प्रणाम करी। पुरुष वर मरड़ भाँगि कऽ प्रसाद ग्रहण करी। भादव मासक शुक्ल पक्ष चतुर्थी तिथि मे साँझखन चौठचंद्र के पूजा होइत अछि, जकरा चौड़चन पाबनि कहल जाइत अछि। पुराण मे प्रसिद्ध छै जे चंद्रमा के एहि दिन कलंक लागल छलनि, तैं एहि समय मे हुनकर दर्शन दोषपूर्ण मानल जाइत अछि। मान्यता अछि जे एहि समय चंद्रमाक दर्शन करबाक पर कलंक लागैत अछि, तैं एहि निवारण करबाक लेल अपन मिथिला मे सिंह प्रसेन वाला मंत्रक पाठ कयल जाइत अछि। पूरा मिथिला मे चौड़चन के त्योहार खूब धूमधाम सँ मनायल जाइत अछि। चौड़चन के चौठचंद्र पाबनि सेहो कहल जाइत अछि। मिथिला मे मनाबय वाला चौड़चन पाबनि एकटा एहन त्योहार अछि जाहि मे चंद्रमा के पूजा खूब धूमधाम सँ होइत अछि। मिथिला के अधिकांश त्योहार के नाता प्राकृतिक सँ जुड़ल अछि। मिथिला के व्यक्ति सब जतय कतहु छथि ओ अपन एहि चौड़चन पाबनि के ओतहि खूब धूमधाम सँ मनाबय छथि। अपने सबके जँ ई नीक लागल हुए तऽ अपने सब जे फेसबुक पर देखै छी हुनकासँ आग्रह फेसबुक पेजके लाइक करब सङ्गे जे यूट्यूब पर देखै छी हुनकासँ आग्रह कि यूट्यूब चैनलके सब्सक्राइब, लाइक आओर शेयर जरूर करब।